ले जा परफ्यूम ले जा, ले जा परफ्यूम ले जा सेंट। बाप रे रोज ऐसे टाइम टाइम पर बिगड़े जियो। परफ्यूम सेंट ले जा, ले जा परफ्यूम, परफ्यूम सेंट ले जा, ले जा सेंट। नया वैरायटी के सेंट, नया नया परफ्यूम ले जा। हाँ रे केतना कर बाल कथी छै भैसलीन। बाप रे एक ठेला रे ऐसे के खूबिया जे छै जे एकटा सामान के 10 टा खूबी छै। तो कथी कथी छै तो ओ भैसलीन लगा के जाइ छै तो जाड़ा में गरम होइ छै, तकर बाद लेहाय ले जाइ छै तो उ लगा के जाइ छै। आ सेंट जे छै उ छै से 10 किस्म के काम करै छै। वो ककरा से गप करै छी रे? एगो हम एक ठेला आनने रहियै सामान बेचै ला। हां बुझली? हां हां। ये तकर बाद बिक गेला और करे मने रह गेल छै ओकरे। और आबऽ दे ना। अरे की छियै रे, कनी रुक ने तहन ने, थाम ने रह ना गो, कनी रुक ने रे, रुक ने। हां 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 बरद छियै जे। हां हां रे हां रे रे कनी बरद छियै, बकनेर छी चाचा काजक के छोड़ा बकनेर। हां बात ई की छियै? ई जे छौ तोरा बड़ फायदा के चीज छौ ई। ई की सब फायदा छै? बाप रे ई कथी छौ सेब आर 120। आ ई की छियौ रे? ई बोगला के लोल वाला? हाँ एमे बहुत खूबी छै। ई अच्छा ना हड्डी जोड़ दवाई। अच्छा हाँ जे हमरा जे ठेंगुन सब दुखाइत रहिया से जुड़ जेतै? बुढ़वा के छौड़ा बना दै छै ई। तहन तऽ बढ़िया छै। हाँ लेकिन ई गोरका बुढ़वा के लागै छी। ई गोरका के लगै छै? हाँ तऽ हम गोर नहि? ना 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 ना, करिया बुढ़वा के। अच्छा ई करिया के छै। हाँ अच्छा ई ककर छी? ई हां ऊ छै गोरका बुढ़वा के लागी छै ने। तहन तऽ आ जेतै। कथी वाला छियै? ई जे गोर रहै छै ने से और गोर भऽ जाइ छै। चमचकी कोना कहै छियै? चमचकी कथी बेचै के बजल ने रे? हां कथी बेचै छियै? ई बेचै छै हड्डी जोड़ दवाई, बुढ़िया का जवान बनावे वाला, बुढ़वा का जवान बनावे वाला। गे दैया अपने संसार घूम ले लेकिन आइ तक नहीं देखलिए से बुढ़वा के जवान है, जवान के बूढ़ बने। देखना रही लेकिन आइ देखबी। हां एकरा टेस्ट करऽ पड़तै तखन ने पता चलतै। रुक देखी कनी। बाप रे झाड़ा एकर कोई लगेने छै त की बुझतै? बना कहूं झाड़ै छै। झाड़ के दे ने। लगा लै छियै। हां हां लगा लगा। आ पकड़ली। देखी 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 की कायल लगेने रहे तब ना कोठा लगबै छै। चीखै नै छै एकरा देह में लगबै छै। नै चीखै नै छै बाबूजी। आओ कहलिए एकरा आना के झाड़ै छै। रुकू ना रुकू ना, हम लै छियै। आ एकरा लगबै छै। हां कत टांग में लगा दिए? टांग में लगा सकै पूरा बदन। ए कथी छै साग में छिटै दवाई? ई छै अगर 5टा फायदा छै एमा। दोसरो टांग में लगा। कीड़ा नहीं लगै छै? कीड़ा मुंह में जते खाय छै ना। हम भंटा में छिटका। आ ई कथी है? ई ऊ छै वएह छै वो। हां कथी कथी गाछ बड़का भ जाइ छै? गाछ बड़का होइ छै आ लोग के मुंह में कीड़ा लगल रहै छै, भात खाय छै त ऊ अना के छिटै छै, मुंह में लै छै तो ऊ कीड़ा मर जाइ छै। आ तकर बाद ई साला के जरूरी नहीं पड़तो आइ बाजार भीतर। और कथी नहीं छै? साला के जरूरी नहीं पड़े छै। गे भैया का खुले? कनी हम देखिए, कनी हम देखिए, कनी हम खुले छै उल्टा रखना खुलते। अरे लागे कनी हम देखिए, अगा हम देखिए की करै छै कनी। हां खुद ई दबबै छै। हां अकरा अकरा छै नाक में लगबै छै, मुंह में लगबै छै, जते कीड़ा रहै छै सब मर जाइ छै। अच्छा दबाबै छै। हां आगो भागो ए बुढ़वा तो की केली? कम कहै छै, कम कहै छै। देखिए चेक करै छै। हम कहियो नहीं देखलिए। आ बुढ़वा भेलै एक रति छै। अरे भाग टाका में अच्छा रख ना। आई महीना के लोल कथी है? ई महीना के लोल आगो बा या ना सुनो ना बाबा, अहाँ के बियाह भेल अछि कि नहि भेल अछि? तोरा कुमार है ना दिन आबै छै क्या कुमार है? नहीं बड़ी हैंडसम। हम अपन धिया पुता खा दिया ते देखी पूरा आगो आगो बाबा आगो अरे देखै ई साइड तो हमर माय गप छै की ना बाबूजी ना सुनो ला ना, ई महीना के लोल कथी है? महीना के लोल कथी छै? ला सा तोरा कहलियो या सुनै छियै ना? हाँ। कते में दै छी? ए। ई 500 रुपया या हमरा से बात कर, देखै छियै सामान देख। अगो बा या अगो सामान सब दिले रे। सुनै छियै? हां कथी कहै छियै सामान अहाँके शादी भेल अछि कि नहि भेल अछि कहू ना? पाँचटा धिया पुता छै। पाँचटा भेल? हाँ। बड़ी हैंडसम लागै छै यार। कहियो हैंडसम छै ना मा बाप रे फोटो खींचे वाला छै यार। फोटो खींचे वाला लै छै गेला नहीं देखलो जी कहियो घर वाला तोरा कीन दे जा। फोटो खींचै छियै की? हे, फोटो खींचै छियै? हमरा सबके किछु नहि लेबाक के चल। हे, हमरा सबके किछु अरे नहि वाह लेबाक के। अरे वाह ए किछु सा एना ठीक ना। अरे नदिया टूटल। हमरा सबके घड़ी कथी निमन छै ने? हाँ। यार एना अरे। करू ना, कथी रखने छियै? खाय वाला कुछ नहि आनने छै यार। खतम भऽ आ बाजार में किनबै ना रुक ना। गोजी में कुछ नहि आनने छियै? गोजी में कुछ नहीं छै। आय, ई हमरा बड़ खाय के मन करैया कुछो कुछो। तो हम छियै अहाँ कीन देबै ना उ ई चेक कथी छियै। छियै? और कथी? एटीएम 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 से हम लऽ लै छियै एटीएम। एटीएम आ लेबा। कथी छै पासवर्ड तकर? हाँ? कथी कहै छियै तन पाइ निकलै छै? बाबूजी अहाँके थोड़ी कहत, हमही कहै छियै, अहाँ चुपचाप रहू ना। ए अरे आओ देख आओ एकदा और हमर मोबाइल फोटो खींचो ता। फोटो खींचबै यार? हाँ। बाप रे बाप, नीक से ताको। अरे जानवर है जी कमाल करे जी। अरे नदिया टूटल सया खटिया पर आ एना सुनू ना तऽ हाँ। कथी कहै छै, हमरा तऽ मोबाइलो नहि छै। अहाँ दोसर कीन लेबै, ई मोबाइल हमरा लऽ लेबै अहाँ। हेलो ए बौआ मोबाइल से फोन करबै। रे बेचे वाला छले रे। हां रे अथी हे, एमे ई किछु तऽ छौए होबे नहि। नहि करल हौ। एमे कहाँ किछु? कहाँ ओहिमे कुछो? आ मैं कुछो नहीं जे तोरा कना हाँ, देखी तो कहाँ छै किछु? झूठे के ठकल या और कोनो सामान छौ? गे my गे my, और कोनो कोनो सामान एकेटा अच्छा ठीक छै इरा दे हम कंपनी के फिरा हे, देबै। हे, ई पागल बुझाइया ई जे छै ने खाली अहाँ लग हमरा सबके टाइम मरबैया। के फिरा देबै हाँ। छोड़ के। ई हमर बाबूजी एहिमे ने कथी कहै छै नहि छै किछु। तेल छलै ना हाँ। अपना उ तेल डाल के हम हाँ, छिटलक चलू आ ए चल। भाग लेली। हे, तऽ ई फेकले जेतै डिब्बा ना, लऽ के ना, तू ना। कतऽ बुए। नकल ना हाँ, हाँ, उ जे छै उ देबै ने कंपनी का हाँ। तो दोसर देतै। अच्छा हम ने कथी कहबै ओहिमे नहि छै तऽ दीवार लऽ के देलियै। बौआ सुन ना, दोसर दोसर सामान देखाब हो ना। आगो बा और सामान से कहाँ जाएंगे? छलुए कहाँ? खाली रेडी लऽ के आयल छलै ना। खाली रेडी लगायल रे बेसी बुझै छी तो हाँ, खाली रेडी लऽ के आयल तो छलै। बेसी बुझै छी। देखो, एकरा आँखि उठि गेलै, पागल ए, छै। अगे ई का जोर पागल छै ई, पागल छै। केकरा कुछ अगे कनिया रुक ना। कनिया ए बोला ए बोला बोला ए हे कनिया अगे तुहार में बाबू सब चोर नहीं जो अगे बुढ़िया अगे ई सुनू ना, बाबा अगे बोला अगे बाबा अरे कन्फर्म अगे अगे बाबा अगे चोर नहीं जो अगे अगे बा अगे अच्छा जता चोर ने निकाल सामान सामान निकाल। सामान निकाल ना। अब चला चला लगो देखो देखो तो सामान अगे नवा हटा गए या हम नवा तो हटा। हल्ला जे करब रे गाय के लोग बाबा तब फंसा वही पर रख दे छी हमर मोबाइल। तो अबे मोबाइल पर से दे गई का हल्ला गे बाबा। या बाबू हे, देखियो हे, केना हे, केना हे, छै। हे, की भेल? हे, की अच्छा भेल? या हे, की भेल? हमर सामान लाबो। के अरे भेल? बुढ़िया, हे, अपन हट। हे, अपन हमर सामान ला। अबे ले, अपन सामान जो हमर सामान ला। खाली डिब्बा लऽ के हल्ला कर हमर सामान ला। अपन लऽ जो चलियौ तऽ चलियौ ने। हे, हमर यकल चला चल रे। नहि चलबै तोरा। बाबा ई हमरा ये कथी कहै छै कहिया? पता है? की कहैया? बाबा चोली में रखले अरे रे, अरे तू की कहै छली ना एकरा? की कहै छली ना? अरे की कहै छली ना? दियौ तऽ ताहि, हाँ, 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 रुक बताए। ना कहै छौ। लोक के कनिया पुतोह सब केना बजै छै? हाँ, आरो बेकै थापड़। हाँ, हाँ, जा, जो भाग, बाबा जो भाग, कतऽ जो, छियै हम लेने? आ, कतऽ काहे हाँ, कुछो जो, सुनै? अगे बुढ़िया छै कतौ हमरा बाबा अरे हमरा कतौ कतऽ चोली लेलकै रे? खोलू चोली में पागल छै कतौ से आबि गेलै। अगे हमर नवा हटा। है मुंह हटाबत मुंह हटाबत ना तोरा है कत से ले पागल हम लेने छियै आप जोर से लुटेल का गो कथी लुटेल गो दिया पुदा की किया भाई आप गो का मैं पागल है तो चल भाई किछ नहीं है पागल है घर वाला विदेश में तोरा कर बजा दिया चला आदमी के चल दिया बजा के एकरा मारे और की कहै छला कनिया और की ई कोन कोन कपड़ा हटेबी ओकर कपड़ा हटेबी रे मोबाइल भाई मना मोबाइल का खेल छै अरे जा जा के रहता से जा नहीं तो सब आदमी के बजा कर मारू रे मारू तैया मारू सब आदमी मारो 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 मार आपने मर गेलै जवानी में घून पकड़ता है। जवानी देवा खून पकड़ता है गोबा बुढ़ापा तोरा बूढ़ ने अभी तो गोबा गो बुढ़वा का हड्डी टूट जिया एक टांग मांग गोबा ई छोड़िया का हीट हीट के पूरा जोकर पुतो जाए के गोबा हमर सब सामान लुटला हमर इज्जत लुटला गो गोबा अगो बागो आ अगो बा तोर देख बुढ़िया डाल में बैठलो गो भैंस रहत रहे मोटगर बुढ़िया बैठ गेल डार तोर देख गो ओ कहियो ना सटकियो खाट पर कोई ना सुतले रहते उ गोबा अरे दोच नहीं आता चुतार नहीं आता मुंह के अंदर चुतार नहीं जागा कहियो निकल दो गोबा आ ओ बारो।